साहित्य अकादमी द्वारा मैथिली भाषा में बाल साहित्य पुरस्कार से सम्मानित डॉक्टर वीरेंद्र झा के राजकुमारगंज स्थित बाबूजी के लाइब्रेरी में सम्मानित कयल गेल। दूरस्थ शिक्षा निदेशालय के निदेशक डॉक्टर अशोक कुमार मेहता कार्यक्रम के अध्यक्षता करैत कहलनि जे डॉक्टर वीरेंद्र कुमार झा के साहित्य अकादमी द्वारा पुरस्कृत कयल गेला पर सबटा वर्ग और सब तबका के लोग में खुशी के लहर अछि। स्मरण भऽ आयल श्रद्धेय सुमन जी, कमलेंदु जी के मोन हेतनि मैथिली विभाग के रिफ्रेशर कोर्स के समापन में हुनका अध्यक्ष बनाओल गेल रहनि और अध्यक्ष शब्द के जो व्याख्या केने रहथिन से प्रायः फेर कतौ आन ठाम ओ सुनबाक अवसर नहि भेटल। एक दू गोटे के छोड़ि वयस में सबसे कम हम, तथापि एहि दायित्व के भार देल गेल, ताहि लेल आयोजक के प्रति पहिने धन्यवाद। हमसब संपूर्ण मैथिली जगत वीरेंद्र बाबू के नामक घोषणा के बाद आनंद अनुभव करू। से आनंद एहि रूपे जे साहित्य अकादमी के सम्मान और ओकर बाद जे उकवा उठे छै। सुमन जी हमरा सही पूछी तऽ सुमने जी हमरा रंग में रंगि देला आ ओ बहुत किछु हमरा टास्क दऽ कऽ गेला जे बहुत पूरा हम एखन तक नहि कऽ सकलियै। सम्भव छै जे आगाँ भऽ जाय। ओ कहने रहै जे वीरेंद्र जी अहाँ मिथिलाक सब गाम पर एकटा कऽ आलेख लिख कऽ एकटा किताब छपाउ, मिथिलाके गामके की इतिहास छै, की वर्तमान छै, किया नाम पड़लै आ की की खासियत छै। तऽ अपने सबके हम जनतब दी ओ काज हम पूरा कऽ चुकल छी, लेकिन आब प्रकाशन जहिया होइ बाट जो। जहाँ तक बाल साहित्यके गप छै तऽ हम लिखै छी ठीके, किरण जी कहला जे हमसब 75 से लिखै छी, 75 में प्रकाशित भेलै, 2 साल पहिलेसँ जरूर लिखने है जे नहि छपल। हमरा अशोक जी से सौराठ सभा में भेंट भेल रहै, हिनका मोन होइन नहि मोन होइन, विभूति आनंद से हमरा भेंट भेल रहै। ई सब हमरा सब केओ 2 साल जेठ केओ 2 साल छोट हेता। तऽ हम लिखै छी 75 से आ हमर पोथी पहिल पोथी आयल से हमर बादमे छपल 2017 में किछु नहि कहब। ओहिमे 36 टा कथा छै, मैथिली पहिल किताब रहै। ओकरा बाद हमरा अजीत आजाद कहलनि जे वीरेंद्र जी मैथिलीमे कथाके 101 से बेसी लिख दियौ। हम कहलियै अहाँ किया चिंता करै छी, 500 तऽ हमरा एखन संगमे अछि। तऽ ओ सब देखला तऽ अचरजमे पड़ि गेला। तऽ 4टा कथा संग्रह हमर 6टा कथा संग्रह एलै। पहिल किछु नहि कहब, तकरा बाद उड़ी बीड़ी, तकरा बाद गर्लफ्रेंड, तकरा बाद एबॉर्शन, तकरा बाद निर्मल, ई 2टा दीर्घ कथा संग्रह छै परिस्थिति आ उनटा गंगा। तऽ ई 6टा कथा संग्रह भेलै। ओकरा बाद भेल जे कहल गेल हमरा जे मैथिलीमे आख्यान परक उपन्यास नहि चलि रहलै, तऽ हम एकटा लिखलहुँ। आ विनोद बाबू जे छथि मधुबनीवला सरकार जिनका कहै छनि अपना सब, ओ कहला जे कामेश्वर सिंहके बारेमे किछु लिखक चाही। कामेश्वर सिंहके बड़ योगदान छनि मिथिलामे, लेकिन हुनका सब भिलेने बना देने छै। अरे हर आदमीके दुनू पक्ष होइ छै, तऽ एहि पक्षके हम कही तऽ बड़ा कठिन काज अइ, लेकिन की करब, हमरो व्यस्तता रहै छी आ वकालतमे काज रहिते छै। ओकर बावजूदो हम मिथिलाके इतिहास जे भऽ सकल पढ़लहुँ, दरभंगा मधुबनीमे रहिते छी, देखने ही छियै। तऽ उपन्यास एकटा हम लिखलहुँ जकर नाम छै शिलापट। ओकरा बाद भेल जे आख्यान परक उपन्यास पहिले लोरी, सलहेश, विद्यापति पर मणिपद्म या बहुत लोक लिखने छथिन जे एलै, लेकिन हालके दशकमे हमरा नहि बुझाइए जे कोनो एतऽ आधिकारिक विद्वान सब बैसल छथि बता सकै छथि। तऽ हम एकटा दोसर किताब लिखलहुँ जे डॉक्टर जगन्नाथ मिश्र, जगन्नाथो मिश्रके विषयमे बड्ड भ्रान्ति भेलै समाजमे।